पीपीआर कॉमेडी टीम चैनल के लाल बटन दबा कऽ सब्सक्राइब करू और साथ में घंटी के निशान के सेहो दबाबू ताकि नव नव वीडियो अहाँ सब लग तुरंत पहुंच सके। देख के पड़ोसी जल रहा है। चुपचाप वीडियो लाइक कीजिए, आप भी मत जलिए, समझे? और टाइम पास और सब हाल ठीक ना? ठीक छै। आरो सुनलियो काजल के बियाह लागि गेलो। बियाह लागि गेलै? ओकरा खेत में तऽ गहूम बाग छलै तऽ बियाह केना लागि गेलै? ओ बियाह नहि, बियाह शादी। की बात करै छै? कोन सार के कपार खराब छलै? जाइ छी हम, नहि होबऽ देबै। अरे बहन तऽ पाइ तऽ दऽ के जो। काजल मरकी वाला फेर आबि गेलै। रो तू फिर एला हमरा घर में? पिछला बेर आयल छला तऽ चार्जर चोरा के लऽ गेला, आब कथी एला? कक्का हौ, हम नहि चार्जर चोरलियौ। बदुआ छोरा नहि आयल छलै हमरा संगे, उएह छोरा चोरे नहि हेतौ। आइ हम एहि दुआरे एलियै है, तोरा बेटीसँ हम भीतरसँ लव करै छियौ। हम तोरा बेटी संगे 10 फेरा लेबऽ चाहै छियौ आ तोहर बेटियो हमरा संगे 10 फेरा लेबऽ चाहैया। 10 फेरा सेहो तोरा संगे? नहि तू गाजा पीबै छै नहि बीड़ी, आ तोरा संगे? नहि हो काका, पहिले जकाँ हम शरीफ नहि रहलियै, आब हम खैनियो खाइ छियै। तोरा लग छह तऽ चुनाव ने खा कऽ अखने देखा दै छियौ। नहि विश्वास होइ छै तऽ बहिंचो कजलियासँ पूछि लह। काजल, काकाके नहि बतेलही धीरे धीरे हम कतेक पैघ गजेरी भऽ गेलियै। तू अपनेसँ बता दही काकाके जे हम एक दिनमे कते चिलम सोटि जाइ छियै। भागि जो एतऽसँ। कथी? हम कहलियौ भागि जो एतऽसँ। कथी कहलियै? रे लकवा वाला, कान में मारा छाड़ि देने छौ कि मोतिया बिन? रो बही चोर, कानोमे मोतिया बिना मारा छाड़ै छै? खैर, घसबैनी के पटायब तऽ सएह सब हैत ने। नहि सुनलही? हम कहलियौ गेट आउट एतऽसँ। अंग्रेजी कतऽसँ सीख गेली गे? नहि बतेबौ तोरा, आखिर तू हमर छै के? खैर, ई सब छोड़, हम तऽ एतबे जनै छियै कि हम तोरा संगे 10 फेरा लेबऽ चाहै छी। छोड़ि दे हमरा, हम कहै छी छोड़ि दे हमरा। I seat leave me. गे कही छोड़, फेरसँ अंग्रेजी। रे हंसै से चढ़वा छौड़ा, ई नहि बिसरही जे हम एगो बहुत बड़ा गजेरी खानदान के पुतोहु बने वाला छियै। हमर बियाह होय वाला छै ओकरासँ जेकरा हम देखने छियै, हमर बाउ देखने छै। एक नंबर के गजेरी छै। तू तऽ अभी शुरुए केला यऽ आ ओ जाइयो वाला भऽ गेलै। ये मांगने सिन्दूर कहिया तक रहत, लेकिन हम तैयो खुश छी। तू खुश छी? क्या बनेले हमरा एना? क्या कहले पीवे ले गांजा? क्या धरेले हमरा हाथ में चिलम? क्या देखेला खुरपियो घास? ताकि तू आइ कहि सकै छै कि तोरो से बड़का नशेरी भेट गेल। वाह गे छौरी वाह, कतेक झूठ बजै छी गे। एहन एहन बोली पर तऽ कतेक छौड़ा के तू मारि देबही। काजल, आबो तू ई काज सब छोड़ि दही। Don't touch me, दूर रह हमरा सँ। दे मुँह छौ तोहर, हम केकरो और मौगी बने वाला छी। नहीं, तू सिर्फ राजू खजूरिया के माल छी। अगर हमरा तोरा बीच के एलै तऽ सार के दाबि कऽ गौरा के गरम छोड़ा देबी। काजल, ओ तऽ छोरा कते जोर से बजे है, लागे है चमिनिया हाथ के जगह पर प्यारे धऽ देने छलै मुँह में। ई हाथ सिर्फ गाजा पीनाइ शुरू कर देलक, गई धोनाइ नहि बिसरलै। अगर एहि दूरा पर बरियात जेतौ, सबसँ पहिले हम नाश्ता करबो, सेहो में दूटा। अगर तोहर बाप नाश्ता नहि देलकौ तऽ पूरा बरियाती घिना देबो आ दूल्हा के कान में जाके कहि देबो ई छौरी हमरे माँ छी। डीजे पर तोहर क रिकॉर्डिंग बजा देबो गे छौरी। और हाँ, स्पेशल में हमरा बिरिया आलू के सब्जी आ भात चाही। नचबो तोरा मटकोरा में। छोड़ी पढ़े खातिर लले अब पेन गे, तोरा लहंगा में जोरौला लटेन गे। बहिजो बरियात आबि गेलै। काल्हि भोज खाय लए किया नहि एली? आयल छलियौ। सब कहै छलै तोरा जाइत से बारि देबै। आयल छलियौ, कोनामे बैस कऽ खाइ छलियौ, देखलही नहि? बियाह भऽ गेलै से हमरा कोन मतलब यऽ? भोज छोड़ि देबै? इहो कते दिन पर पैर लागल छलै। सब तऽ जाइत से बाहरे देने अछि, तोरे टा से तऽ चलैया। ओहि दिनके बातके बुरा नहि मानी है, ओहि दिन तऽ बाउ रहै तोरे कुछ कुछ कहि देलियौ, बुझली? आ ओ तऽ 10 से 15 दिनके मेहमान छै, तते गाजा पियै छै, तते गाजा पियै छै, पूरा फेफड़ा जरि गेल छै, हम अपना आँखिसँ देखलियै। देखी, दुख हमरा एहि बातके नहि यऽ, दुख तऽ हमरा एहि बातके जे पहिले तू हमरेसँ शादी कऽ लेते। भेलै जे तू सोचै छी से नहि भेलै। तू तऽ दारू पी कऽ आब कहियो होशेमे नहि एलै, आओर हमहूँ तोरासँ भीतरसँ लव करै छियौ। देखलियै, बुझि गेलियै ने, छोरी कोनो छौड़ाके पिघला लेतै, वएह दुआरे बचि कऽ रहब। क्या दुआरे से बुझि गेलियै ने? प्रणाम मिथिला, हम दीपक झा लऽ कऽ एलहुँ फेरसँ ई छोट छिन वीडियो। आशा करै छी अपने लोकनिके एतऽ तक वीडियो देखलहुँ तऽ जरूर नीक लागल हैत, किएक तऽ वीडियोमे बेसी मेहनत लगलै। धुंध पीछामे देखे रहल छी, कते फॉग जमि गेल छै, तऽ बहुत ठंडा छै। तैयो जे काजलके रोलमे छलथि हे, बिना जैकेटेके छथि, बेसी ठंडा लागि रहल है हमरा सबके। अहाँ सबके एंटरटेनमेंटके लेल हमसब एते मेहनत कऽ रहल छी। बस एकटा लाइक कऽ दियौ, हमरा सबके बेसी खुशी हैत। आओर वीडियो केहन लागल कमेंट सेक्शनमे एक बेर लिख कऽ जरूर बतायब, जे हमसब अहाँ सबके एंटरटेन करैत रही। आओर ठंडीमे बचे कऽ रहू, घरेमे रहू, या तऽ बेसी ठंडा छै। जय हिंद, जय मिथिला। तुम देबही एगो जा रे, जैकेट पहिन। वाह, कैमरा चालू छै।